दोसर कथा ई अछि जे एगो गाममे एगो ब्राह्मण रहथिन। ब्राह्मण रहथिन ने तऽ ओही गाममे एगो गरुड़ चलि गेल रहथिन। गरुड़ गेल रहथिन तऽ ओ गरुड़ की करथिन, सभक बेटाके पार लगा कऽ खाथिन। खाए लगलखिन, सभक बेटाके पार लगा लगा कऽ खाथिन, पार लगा लगा कऽ खाथिन। गाँव लोकके बहुत अथी केलखिन गरुड़के, लेकिन गरुड़ नहि अथी करथिन, तैयो अपन जे जकरा जेना जे होइ से करबे करै। सभक बेटाके पार लगा कऽ खाथिन। केलखिन कि एकटा ब्राह्मण जे रहथिन, ओ ब्राह्मणके बड्ड गरीब रहथिन। ओ बड्ड गरीब रहथिन आओर हुनकर बेटाके ओहि दिन दुरागमन रहै। ओहि दिन ओहि बूढ़ीके बेटाके दुरागमन रहनि आ ओही दिन की कहै छै पार रहनि परतीपर जाके जे गरुड़ खैतै। तऽ बूढ़ी घर जाथिन, कोबर लिखथिन तऽ हँसथिन, गीत गबथिन आ बाहर जे आबथिन तऽ एक नोर कानि लेथिन। बाहर अबथिन तऽ एक नोर कानि लेथिन, घर जाथिन तऽ खुशी भऽ जाथिन, गीत गबथिन। जितवाहन जे रहथिन तऽ ओ एकटा ब्राह्मणक रूप धऽ कऽ गेलखिन भीख माँगऽ। माँगऽ गेलखिन तऽ देखलखिन बूढ़ीके से घर जाइ छै तऽ हँसै छै, बजै छै, गीत गबै छै, बाहर अबै छै तऽ ई कनै छै। तऽ भगवान कहल जितवाहन कहलखिन कि ओतऽ रहथिन जितवाहन, तऽ भगवान कहलखिन कि से माँ, अहाँ घर जाइ छी, बूढ़ी माँ, जे अहाँ घर जाइ छी तऽ हँसै छी, गीत गबै छी आ बाहर आबै छी तऽ अहाँ कनै छी किया? ई की बात छै? तऽ ओ बूढ़ी माँ कहलखिन कि से बौआ, हम एहि लए कनै छी आ से घर जाइ छी तऽ हँसै छी जे आइ बेटा पुतोहुके दुरागमन अछि आ बाहर आबै छी तऽ कानै छी एहि लऽ कऽ जे आइ हमर बेटाके पार जे परतीपर हमरे बेटा जायत से गाममे एगो गरुड़ आयल छै, ओ गरुड़ सभके पार लगा कऽ खाइ छै, तऽ आइ हमरे बेटाके पार अछि, ताहि लए कनै छी। भगवान कहलखिन, नहि कोनो बात, अहाँ हमरा जे अछि अहाँ घरमे भोजन से हमरा करा दिअ, अहाँके बेटाके पारपर हम जा कऽ सुति रहब। बूढ़ी कानऽ लगलखिन, कहलखिन, नहि बाबू, एहन नहि होइ छै जे हम ककरो बेटाके केना अपना बेटाके खातिर दोसर बेटाके मारऽ लेल तैयार भऽ जायब। नहि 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 नहि। बड्ड बूढ़ी कानऽ लगलखिन, करऽ लगलखिन नेहरा। भगवान बड्ड हट केलखिन, कहलखिन, अहाँ कोनो बातके टेंशन नहि लिअ माँ, बूढ़ी माँ, हमरा अहाँ जे अइ से कौन सा खुआ दिअ, हम देखै छियै परतीपर जा कऽ। ओ अपन जे हुनका घरमे भोजन रहनि से खुआ देलखिन। खुएलाके बादमे ओ परतीपर जा कऽ ओ भगवान मनुखके जे 7 बजेके टाइम रहै परतीपर जाके, तऽ भगवान सवेरे सकाल जा कऽ सुति रहल, सुति रहलखिन। ओ गरुड़ अयलनि 7 बजेमे, ओ खाए लगलै। खाइत खाइत एक भागसँ गरुड़ पूरा खा गेलै, दोसर भाग भगवान क्रॉट बदलि देलखिन। क्रॉट जे बदलखिन तऽ गरुड़ खेनाइ लोल बन्द कऽ कऽ ठाढ़ भऽ गेलै। गरुड़ कहै छै, भगवान कहलखिन, जा किया लोल बारि देलहुँ, अहाँ खाउ तऽ। नहि, हम नहि खायब, से अहाँ कथी छी से मतलब हम जे लोकके खाइ छलियै तऽ आधा खाइ छलियै तऽ लोक मरि जाइ छलैए, अहाँ जीविते रहि गेलहुँ, हम आब नहि खायब। तऽ नहि, अहाँके खाय पड़त। तऽ कहलखिन, नहि, आब हम तऽ भोजन नहि करब। कहलखिन, भोजन नहि करब तऽ सत्य करू। तऽ कहलखिन, केहन एहन सत्य करू, कहू? कहलखिन, सत्य अहाँ ई करू जे अहाँ जिन्दा इंसानके नहि खेबै, मरल इंसानके खेबै, अहाँ जिन्दा इंसानके नहि खेबै। भगवान ओतऽ गरुड़ साथे सत करा देलखिन। सत कऽ कऽ भगवान ओ सत करा कऽ गरुड़ चलि गेलै आ जतेक लोक खेने रहै, जतेक लोकके सएह बेटाके खा गेल रहै गरुड़, ओ केलखिन कि से सभके जिया जीवछ दऽ कऽ भगवान सभके जिया देलखिन। सभक सएह बेटा घर एलनि। जिया जीवछ जे जितवाहन दऽ देलखिन तऽ सभ एलै खुशीसँ घर। घर एलै तऽ ओतऽ अथी केलखिन भगवान। फेर ओ बूढ़ी जे रहथिन तऽ कहलखिन, बौआ, अहाँ की छी से हमरा कहि दिअ। तऽ कहलखिन बूढ़ी माँ, हम ई छी जे मतलब अथी छियै, भादवक मास अष्टमी व्रत होइ छै, अन्हरिया पखमे जितवाहनके जितिया लगै छै, तऽ अहाँसभ जितिया व्रत जे करती हुनकासँ बेटाके हम जितिया कऽ लेबनि, जिया जीवछ देबनि, हम जितवाहन छी। ई कहि कऽ ओतयसँ ओ चलि गेलखिन। एगो कथा ई भऽ गेल।